नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। रौतहटक चंद्रपुर में मोटरसाइकिल दुर्घटना, एक गोटे के मृत्यु। कपिलवस्तु में सेहो एक गोटे के जान गेल। नेता नेपालक असंतुष्टि ऊपर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से आगा बढ़बाक प्रधानमंत्री तथा अध्यक्षक ओली के प्रतिबद्धता। सामुदायिक विद्यालय के समय अनुकूल रूपांतरण करबाक शिक्षा मंत्री पोखरियालक प्रतिबद्धता। 22 बुंदा के कार्य योजना बनाओल गेल जानकारी। भारत से आयात कर खोजल गेल करीब 150 मेट्रिक टन चीनी 3 सप्ताह से नेपालगंज भंसार में अड़कल। आ नेपाली युवा क्रिकेटर संदीप लामिछाने ऑस्ट्रेलिया के T20 cricket league Big Bash League के लेल मेलबर्न स्टार्स में आबद्ध। अब समाचार विस्तार में। रौतहट के चंद्रपुर नगरपालिका एक पौराई पुल समीप भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि और एक गोटे घायल भेल अछि। कौलकी राति 4 गोटे सवार रहल ना 34 प 6440 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना भेल छल। दुर्घटना में मोटरसाइकिल के पाछा सवार स्थानीय 22 वर्षक शिव खड़का के मृत्यु भेल अछि और 3 गोटे के वीरगंज में इलाज भऽ रहल अछि। मोटरसाइकिल नियंत्रण गुमा कऽ दुर्घटनाग्रस्त भेल छल। एहि बीच कपिलवस्तु के शिवराज नगरपालिका 4 चनई में धान काटवाला मशीन के ठक्कर से एक गोटे के मृत्यु भेल अछि। काल्हि साँझ धान काटबाक समय में लू 3 त 1341 नंबर के कंबाइन मशीन बैक करैत काल चनई के 60 वर्षक महबूब मुसलमान घायल भेल छल। घायल महबूब के चितवन मेडिकल कॉलेज में इलाजक क्रम में आइ जान गेल वड़ा प्रहरी कार्यालय चंद्रौटा जनौलक अछि। कंबाइन चालक भारत उत्तर प्रदेश के महाराजगंज जिला सिसहनिया के 50 वर्षक लौटू चमार प्रहरी के नियंत्रण में रहल अछि। दशयक अवधि में धनुषा में विभिन्न प्रकृति के 31टा घटना दर्ता भेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। धनुषा में घटस्थापना से सोम दिन धरि में दुर्घटना, हत्या, बलात्कार, लूटपाट, पीटपाट सहित 31टा घटना दर्ता भेल छै। प्रहरी देने तथ्यांक अनुसार हत्या 1, हत्या प्रयास 1, सवारी दुर्घटना में मृत्यु 2, बलात्कार बाद हत्या 1, बलात्कार 2, अपहरण तथा बलात्कार 1, बाल यौन दुराचार 1, हाथ हथियार सहित पकड़ायल 1, अभद्र व्यवहारक 10टा घटना भेल छै। तहिना चोरी 3, बैंकिंग कसूर 1, भवितव्य मृत्यु 2, कर्तव्य जान मुद्दा 1, पीटपाट तथा अंगभंग 1, आपराधिक प्रवेश 1, सार्वजनिक उपद्रव के 3टा घटना दर्ता भेल छै। एहि बीच धनुषा के प्रहरी प्रमुख उपरीक्षक गोविंद थपलिया दशैं में कयल गेल सुरक्षा व्यवस्था संतोषजनक रहल बतौलनि अछि। ओ छिटफुट घटना बाहेक दशैं में धनुषा के स्थिति सामान्य रहल सेहो बतौलनि। यसपालिको यो विजय योजना हामीले तयार गरेका थियौँ र त्यसमा चाहिँ हुन सक्ने विभिन्न घटनाहरू, सवारी दुर्घटनादेखि लिएर विभिन्न किसिमका ठगीहरू, कालोबजारी, जुवा तास अनि चोरी लुटपाटका घटनाहरू, मादक पदार्थ सेवन गरेर चाहिँ सवारीहरूमा दुर्घटना बढ्ने लगायतका कुराहरूलाई चाहिँ मध्यनजर गरेर चाहिँ हामीले सुरक्षा योजना तयार गरेका थियौँ। त्यसमा 1000 प्लस सुरक्षा, हाम्रो जिल्लाको सुरक्षाकर्मी प्लस चाहिँ प्रदेश प्रहरी कार्यालयबाट थप मद्दतसहित गरी 1000 प्लस सुरक्षाकर्मीहरू खटाइएको थियो। र अहिले हाम्रो यो जुन सुरक्षा योजना अनुसार हामीले काम सम्पन्न गरी दशैंको सुरक्षा व्यवस्था चाहिँ सन्तोषजनक भएको हामीले महसुस गरेका छौँ। त्यसमा चाहिँ केही घटनाहरू, सवारी दुर्घटनाका केही घटनाहरू भएका छन् र केही सामान्य रक्सी खाएर झै झगडा भएका 1-2 केसहरू छन्। त्यो बाहेक अन्य कुनै पनि किसिमको अप्रिय घटनाहरू नघटेको र ती घटनाहरू पनि तत्काल। तहिना धनुषा ट्रैफिक प्रमुख इंस्पेक्टर दीपक शाह दशैं में मादक पदार्थ के सेवन के कारण भ सकबाक दुर्घटना न्यूनीकरणक लेल चेक जांच में कड़ाई कयल गेला एकदमै न्यून सवारी दुर्घटना भेल दावी कयलनि। दीपावली र छठ पर्वलाई हामीले लक्षित गरेर एउटा सुरक्षा योजना बनायौँ। विशेष गरी चाडबाडमा सवारी दुर्घटना न्यूनीकरण र नियन्त्रण गर्ने हिसाबले हामी एउटा कार्ययोजना बनाएर त्यो अनुसार हामीले हाम्रो जनशक्ति परिचालन गऱ्यौँ। त्यस अन्तर्गत हामीले चाहिँ बिहानदेखि बेलुकासम्म 3 पटक सरप्राइज चेकिङ र भिगोरस चेकिङहरू गर्थ्यौँ। हाइवे लगायत नगर एरियाभित्रमा जम्मा 12 स्थानमा मेरो चेक जाँच हुन्थ्यो र बिहानको समयमा 3 बजेबाट तपाईँको लामो दूरीमा चल्ने सवारी साधनमा, सार्वजनिक सवारी साधनहरूमा चालकहरूलाई पानी खान दिने, चालकहरूलाई मुख पखाल्न लगाउने, चिया खान दिने, उहाँहरूलाई रिफ्रेस होस्, निद्रामा कुनै पनि दुर्घटना नहोस् भन्ने हिसाबले त्यसरी पनि कर्मचारीहरू हाइवेमा हामीले चाहिँ लालगढ, पोर्ताहा र ढल्के गरेर 3 ठाउँमा निरन्तर रूपमा परिचालन गऱ्यौँ र इभन अहिले पनि भइरहेछ। एहि अवधि में मादक पदार्थ सेवन क सवारी चलौने 52 गोटे ऊपर कार्यवाही कयल गेल अछि। इंस्पेक्टर शाह बेवारिस मालजाल के कारण होवला सड़क जोखिम न्यूनीकरणक लेल सेहो प्रयास क रहल बतौलनि। ओ किछु दिन आगा जनकपुर उपमहानगरपालिका के सहकार्य में चलाओल गेल अभियान के क्रम में 100 से बेसी मालजाल नियंत्रण में लेने बतौलनि अछि। एम्हर घटस्थापना से सोमदिन धरि उपत्यका के 3 जिला में भेल अलग अलग सवारी दुर्घटना में 13 गोटे के जान गेल छै। काठमांडू, ललितपुर आ भक्तपुर के विभिन्न स्थान में आसीन 24 गते घटस्थापना से कार्तिक 5 गते भिनसर धरि भेल सवारी दुर्घटना में 13 गोटे के मृत्यु भेल महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा जनौलक अछि। 8 गोटे गंभीर आ 186 गोटे सामान्य घायल भेल अछि। एहि वर्षक दशैं में सवारी दुर्घटना से मृत्यु भेल सभक संख्या 5 वर्ष एम्हर के सबसँ बेसी रहल ट्रैफिक प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना के संख्या सेहो 5 वर्ष एम्हर के 272 टा भेल अछि। बीतल वर्ष दशैं के समय में भेल 177 सवारी दुर्घटना में 4 गोटे के मृत्यु भेल छल। तहिना 2073-74 में 146 टा दुर्घटना में 10 गोटे के मृत्यु भेल छल। विशेष कऽ कऽ मादक पदार्थ सेवन कऽ कऽ सवारी चलाला के कारण दुर्घटना के संख्या बढ़ल ट्रैफिक प्रहरी जनौलक अछि। यसपालि अन्य पोहोर परारको दशैंको तुलनामा एक्सिडेन्ट चाहिँ अलिकति बढेको छ। अनि पर्सि योभन्दा अघिल्लो साल 4 जना मृत्यु भएको थियो, यसपटक 13 जना छ, त्योभन्दा अघिल्लो 10 जना थियो। काठमाडौँबाट मान्छेहरू बाहिर जाँदाखेरि चाहिँ नि सवारी साधन शून्य हुन्छ, तर अहिले काठ एरिया जुन छ अहिले चाहिँ अब म्याक्सिमम् छ, जहाँ जहाँ चाहिँ ट्राफिकको चाहिँ एप्रोच कम भएको छ त्यो ठाउँ प्रायः एक्सिडेन्ट भएको छ। दोहोऱ्याएर भएको घटना भने एउटा त्यो हात्तीवनमा डबल भएको छ, नत्र जस्तो यस्तो यसपालि चाहिँ काठमाडौँमा 8वटा, ललितपुरमा 3टा र भक्तपुरमा 2वटा चाहिँ एक्सिडेन्टसम्म 13वटा मान्छे मरेको छ। त्यसमा के अरे हात्तीवनमा, ललितपुरको हात्तीवनदेखि बाहेक अन्य समय डिफ्रेन्ट डिफ्रेन्ट ठाउँमा भएको छ एक्सिडेन्टहरू। त्यो पनि कस्तो भनेदेखि जहाँ पुलिस ट्राफिक पुलिस चाहिँ पुगेको छैन, भित्री एरियाहरूमा चाहिँ बढी एक्सिडेन्ट भएको छ। त्यस तहिना ट्राफिक प्रहरी कार्यालय मादक पदार्थ सेवन कऽ सवारी चलाउने 1079 सहित 3733 सवारी साधन के कार्रवाई केलक अछि। बेसी भाड़ा लेने 950 टा टैक्सी तथा बेसी भाड़ा लेवला लंबा दूरी के सवारी चालक तथा बिचौलिया 29 गोटे के प्रहरी कार्रवाई केलक अछि। ठग्ने ट्याक्सीहरू त्यो जनताबाट बढी भाडा लिने हाउमजमा जाने ट्याक्सीहरू चाहिँ हामीले 950 जनालाई चाहिँ कारवाही गरेका छौँ। त्यस्तै गरेर चाहिँ जुन हामीले 13 स्थान 14 स्थानमा चाहिँ हेल्प डेस्क राखेर काठमाडौँबाट बाहिर जाने यात्रुहरूको समस्या पिरमर्का केही परेमा सहयोग गर्ने हिसाबले जुन हेल्प डेस्क चाहिँ हामीले राखेका थियौँ त्यहाँ चाहिँ नि आएका चाहिँ करिब करिब चाहिँ नि 400-500 चाहिँ जनसमुदायहरूलाई चाहिँ बढी भाडा लियो भन्ने आएकालाई गाडीलाई कारवाही गर्ने र उहाँहरूको पैसा बढी लिएको भाडा फिर्ता गराउने काम पनि हाम्रो। महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा दशैं दियाबाती आ छठ पावन में दुर्घटना रहित बनाव उपत्यका के 114 स्थान में 687 गोटे जनशक्ति परिचालन कयने छल। आब व्यावसायिक विश्राम बाद नेता नेपालक असंतुष्टि ऊपर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से आगा बढ़बाक प्रधानमंत्री तथा अध्यक्ष ओली के प्रतिबद्धता। सामुदायिक विद्यालय के समय अनुकूल रूपांतरण करबाक शिक्षा मंत्री पोखरियालक प्रतिबद्धता। 22 बुंदा के कार्ययोजना बनाओल गेल जानकारी। आ भारत से आयात कर खोजल गेल करीब 150 मेट्रिक टन चीनी 3 सप्ताह से नेपालगंज भंसार में अड़कल। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। नेकपा अध्यक्ष एवं प्रधानमंत्री केपी शर्मा ओली पार्टी के विधि आ पद्धति अनुसार आगा बढ़ेबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। बालुवाटार स्थित प्रधानमंत्री के सरकारी निवास में सोमदिन भेल बैठक में नेकपा के केंद्रीय सचिवालय बैसार में अध्यक्ष ओली अगिला दिन में पार्टी कोनो निर्णय करैत काल विधि आ पद्धति अनुसार करबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पार्टी पद्धति आ प्रक्रिया से नेतृत्व नहि चलल निर्णय से पार्टी के विधि आ विधान अनुसार नहीं भेल कहैत असंतुष्टि के पत्र सचिवालय में दर्ता कयला के बाद अध्यक्ष ओली दबाव में पड़ल अछि। आश्विन के पहिल सप्ताह में बैसल सचिवालय बैसार प्रदेशक संयोजक तोकला बाद ओहि निर्णय प्रति नेता नेपाल असंतुष्टि जनबैत लिखित असहमति पेश कयने छलथि। सचिवालय के बैसार के निर्णय प्रति असहमति जनबैत माधव कुमार नेपाल राखने पत्र ऊपर के परामर्श बाद अध्यक्ष विधि आ पद्धति के अगिला दिन में पालन कयल जबाक प्रतिबद्धता जनाओल गेल अछि। नेता नेपालक असंतुष्टि के पत्र ऊपर दोसर सदस्य सब सेहो पार्टी के विधि पद्धति लगायत के विषय में आत्मसात कर नेतृत्व के ध्यानाकर्षण करौने छल। अगिला दिन में विधि आ पद्धति अनुसार चलबाक निर्णय बैसार से कयल गेल प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि। संगहि बैसार से श्रेष्ठ प्रवक्ता पद से देने राजीनामा सेहो अस्वीकार कयल गेल अछि। प्रति असहमति जनाउँदै प्रस्तुत गर्नुभएको पत्रलाई अगाडि राखेर सचिवालयको बैठकमा गम्भीर छलफल भयो। छलफल पश्चात कमरेड माधव कुमार नेपालले राख्नुभएको र त्यस सन्दर्भमा अरू कमरेडहरूले पनि उठाउनुभएका कतिपय विधि पद्धति लगायतका विषयहरूलाई गम्भीर ध्यान दिँदै आगामी दिनमा अगाडि बढ्ने र सचिवालयको यसैको निर्णयलाई क्रियान्वयनमा जो गइराखेको छ त्यसलाई अगाडि बढाउने भन्ने निर्णय भयो। र तेस्रो, सचिवालयको अर्को बैठक बाँकी एजेन्डाहरूमाथि छलफल गर्न 7 गते दिउँसो 3 बजे बस्ने निर्णय भयो। बाँकी नै छ। प्रदेश कमिटी के पूर्णता, जिला कमिटी के एकीकरण लगायत विषय में एजेंडा निश्चित भ चुकला से एहि विषय में निर्णय अगिला बैसार में कयल जायत। अगिला बैसार कार्तिक 7 गते दोपहर 3 बजे के लेल बजाओल गेल छै। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराज मणि पोखरेल सामुदायिक विद्यालय के समय अनुकूल रूपांतरण के लेल कार्ययोजना बनाओल गेल बतौलनि अछि। सिरहा के मिर्चिया में आइ शहीद गौरी प्रसाद शाह के 15वां स्मृति दिवस में मंत्री पोखरेल सामुदायिक विद्यालय रूपांतरण के लेल 22 बंदा के कार्ययोजना आगा बढ़ाओल गेल जानकारी देलनि अछि। परीक्षा में कम ग्रेड आने विद्यार्थी के शिक्षा संकाय में भर्ना करबाक नीति ऊपर पुनर्विचार कयल जेबाक अवस्था आयल बतौलनि। शहीदक सपना पूरा कर सरकार लायक पड़ल कहैत मंत्री पोखरेल ओकरा सबसँ देखाओल गेल रास्ता के अनुसरण कयल जेबाक सेहो बतौलनि। कार्यक्रम में राष्ट्रपति के स्वकीय सचिव तथा नेकपा नेता जीवस शाह कम्युनिस्ट के काज देख कऽ प्रतिपक्षी दल सब हतोत्साहित भेल टिप्पणी कयलनि। कार्यक्रम में सहभागी सब शहीद गौरी प्रसाद शाहक योगदानक चर्चा कयने छल। कार्यक्रम में नेकपा के नेता विष्णुलाल बाइवा, प्रदेश सांसद दिलीप शाह, राम कुमार यादव, मिर्चिया नगरपालिका के उपमेयर जीवछी शाह, करजनहा नगरपालिका के उपमेयर ज्ञानु श्रेष्ठ, गोलबजार नगरपालिका के मेयर देवनाथ शाह लगायत के सहभागिता छल। तत्कालीन माओवादी नेता शाह के द्वंद्वकाल में हत्या कयल गेल छल। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव आ विश्व व्यापार संगठन डब्ल्यूटीओ के महानिर्देशक रोबर्टो अजेभेदो बीच जेनेवा में भेंटवार्ता भेल छै। विश्व व्यापार संगठन के मुख्यालय में भेल वार्ता में व्यापार संग संबंधित विभिन्न मुद्दा सब बहुपक्षीय व्यापार प्रणाली के संग नेपाल लगायत और अविकसित देश सभक व्यापार मुद्दा सब में परामर्श भेल छल। अविकसित देश सभक लेल महानिर्देशक खेलने सद्भावपूर्ण भूमिका के प्रशंसा करैत मंत्री यादव व्यापार संग संबंधित क्षमता विस्तारक लेल डब्ल्यूटीओ नेपाल के करैत आयल प्राविधिक सहयोग के निरंतरता देवा आग्रह कयलनि। वार्ता में मंत्री यादव व्यापार सहूलियत समझौता कार्यान्वयन कर बहुदात्री सहायता के लेल डब्ल्यूटीओ से समन्वय कयल जेबा में सेहो जोर देलनि। वार्ता में उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय के सचिव एम कुमारी खतिवड़ा, स्विट्जरलैंड के लेल नेपाली राजदूत दीपक धिताल लगायत के उपस्थिति रहल छल। मंत्री यादव संयुक्त राष्ट्र संघ के व्यापार आ विकास सम्मेलन के आयोजना में जेनेवा में 22 से 26 अक्टूबर धरि होबला विश्व लगानी मंच 2018 में सहभागिता जनाओल जायत। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ चीन प्रस्थान कयलनि अछि। 5 दिनक भ्रमण में आ चीन आ कम्बोडिया के कार्यक्रम में सहभागिता जनाओत। श्रेष्ठ शुरू में चीन सरकार के अंतर्राष्ट्रीय रणनीति के विकास कार्यक्रम बेल्ट एंड रोड इनिशिएटिव के भाग लेत। गोंजाव में चीनिया सरकारक ओहि कार्यक्रम में भाग लेला बाद ओ कंबोडिया में आयोजना होबय लागल नेपालक शांति प्रक्रिया संग संबंधित कार्यक्रम में शामिल हैत। ओहि अवसर में ओ ओतुका बौद्धिक समुदाय संग अंतरक्रिया करबाक कार्यक्रम सेहो रहल अछि। आ फेरसँ व्यावसायिक विश्राम बाद भारतसँ आयात कर खोजल गेल करीब 150 मेट्रिक टन चीनी 3 सप्ताहसँ नेपालगंज भन्सार में अड़कल। आ नेपाली युवा क्रिकेटर संदीप लामिछाने ऑस्ट्रेलिया के T20 cricket league Big Bash League के लेल मेलबर्न में स्टार में आ। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। भारतसँ आयात कर खोजल गेल करीब 150 मेट्रिक टन चीनी 3 सप्ताहसँ नेपालगंज भन्सार में रोकल गेल छै। सरकार भारतसँ चीनी आयात में प्रतिबंध लगौला बाद ई चीनी 3 सप्ताहसँ नेपालगंज भन्सार में रोकल गेल छै। मंत्री परिषद बैसार बीतल 31 भादो में भारतसँ चीनी आयात नहि करबाक निर्णय केला बाद साबी के मध्य आ सुदूर पश्चिम के लेल आनल गेल चीनी नेपालगंज भन्सार कार्यालय में ओहिना पड़ल भन्सार कार्यालय जनौलक अछि। नेपालगंज भन्सार कार्यालय के अधिकृत उमेश श्रेष्ठ 42 लाख भारतीय रुपया अर्थात 67 लाख नेपाली रुपया के चीनी भन्सार होवा नहीं सकल जानकारी देलनि अछि। आब खेल समाचार। नेपाली युवा क्रिकेटर संदीप लामिछाने ऑस्ट्रेलिया के T20 cricket league Big Bash League BPL के लेल मेलबर्न स्टार्स में आबद्ध भेल अछि। विश्व के प्रमुख क्रिकेट लीग में संदीप दिसंबर से मेलबर्न स्टार्स में खेलत। ओ दिसंबर 10 में टीम में सहभागी भेलो पर जनवरी 1 में बांग्लादेश प्रीमियर लीग खेल जायत। बांग्लादेश प्रीमियर लीग पूरा भेला बाद पुनः ओ बीबीएल के लेल ऑस्ट्रेलिया घुरबाक जनाओल गेल अछि। बीतल जनवरी में संदीप लामिछाने दिल्ली डेयर डेविल्स में आबद्ध भऽ कऽ आईपीएल खेलयवला पहिल नेपाली क्रिकेटर बनल छल। आईपीएल में उत्कृष्ट प्रदर्शन केला बाद एक के बाद दोसर करैत विश्व के प्रमुख क्रिकेट लीग में संदीप के मांग बढ़ि रहल अछि। Caribbean Premier League, Global T League Canada, Bangladesh Premier League होइत ओ बीबीएल धरि पहुँचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। रोथड़ के चंद्रपुर में मोटरसाइकिल दुर्घटना, एक गोटे के मृत्यु, कपिलवस्तु में सेहो एक गोटे के जान गेल। नेता नेपालक असंतुष्टि पर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से आगा बढ़बाक प्रधानमंत्री आ अध्यक्ष ओली के प्रतिबद्धता। सामुदायिक विद्यालय के समय अनुकूल रूपांतरण करबाक शिक्षा मंत्री पोखरेल के प्रतिबद्धता, 22 बुंदा के कार्ययोजना बनाओल गेल जानकारी। भारतसँ आयात कर खोजल गेल करीब 150 मेट्रिक टन चीनी 3 सप्ताहसँ नेपालगंज भन्सार में अड़कल। आ नेपाली युवा क्रिकेटर संदीप लामिछाने ऑस्ट्रेलिया के T20 cricket league Big Bash League के लेल मेलबर्न स्टार्स में आबद्ध। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।